हम केकरो फीलो नहीं समस्या होबऽ है दै छियै। लेकिन हाँ, अब हमर समस्या है हाँ। हमर समस्या है जी। और केकरो से हम आइ तक हम सार्वजनिक रूप से कहि दै छियै, कहि रहल छियै, हम कहै छी शक्ति, जी जी कोई नेता, कोई पार्टी, कोई सरकार नेपाल के अखन ई 3 तह के ने, तहिया तऽ एके तह रहै, कोई सरकार ई कहि दे कि राम भरत शाह हमरा सबसँ उपचार वापत खर्चा मंगनी हवे, तऽ जे कहते हम करऽ के लेल तैयार जी। छी। अखन जखन तक राज्य देबऽ के लेल तैयार रहे तखनो जखन नहि देलकै तऽ आब कथी मंगबै राज्य अहाँ? कहाँ, जर्मन गवर्नमेंट के रहे वो फंड रहे 36 लाख रुपया, आ उन्हें जाने अच्छा, तऽ बसने खाने। ओ नेता सबके नाम तऽ पता लगलै? नेता सबके नाम हमरो मालूम है, लेकिन हम ठीक छै, माफ कऽ देलियै कि हम सबके माफ करने गेल छियै। अच्छा अच्छा। आब दोसर अच्छा, हुनका धोखो धाकी में नहि कहली जे अहाँके हम की हम अखन तक नहि बिगाड़ निकलला, केने ओकरा छी? फील है ई बात के। अच्छा। ओकरो फील है, सब नहि, ओ बुझी हमहूँ बुझी छी।